माय के पूर झाड़ि देतै बोलतै छोड़ि देबै एहन नीक से बहुत कुत्ता काटलक तऽ कुत्तो के धरि लेबही। साउस के दुनिया संसार में कोई डांट तोड़लकै नाम रे कर तू काम क्या दलही रामचंद्रा के पुतो डांट तोड़ देलकै बुढ़िया का। हम डांट तोड़ देलियै, अपने मने तोड़ देलियै। हमरा बाबू के उजा के सार या के छिया से बहुते रंग के बात कहैत रहे बाबू साहब। सब काम ए गप नहीं कर तू, काम कर, काम कर। कुर्सी सानी फला चिल्ला के करते। चैनल के सब्सक्राइब क्या दियो, प्रत्येक वीडियो के कमती में लाइक क्या देबो। हां कमेंट करब की कथी में कहलिए फटा बान्हबै? बुझाइ नहि छौ, माल के टांग टूटि जाइ छै तऽ फटा बान्है छै ने। टूटल नहि। टांग में छै ये फटा बान्हबै। टूटलो है से बेसी भंग करै छै। सम्हारि कऽ, सम्हारि कऽ। अनचोके में लागि गेलै बुढ़िया के। या ना सहनो रह ना मैं, सहनो रह ना। जुबता के, जुबता के दा पकड़, जुबता के। अस्थिर से जगह छै इतना सके। ले ले मैं मैं नहीं से पकड़ो नो ना। या ना कि हां समा ओना खसले घर। नहीं से पकड़ो ना, मैं नहीं से पकड़ो। सब रहे तब। बैठ इतना, इतना बैठ। सब उखाड़ लै। बैठ रसे रसे। बैठू माय, बैठू। सुते रे बैठते। फिर वही जगह पर लाभ लह जाए का तोड़ न रहे। नहीं वो सब तोड़। आराम करे बेना ला ढोक दियो। दागे दागे बेना लग कने होक दे दे। तू की करबी? नौकर बन के काम करबी कि माय बाप के सेवा करऽ तो है बुढ़वा, चुप चुपचाप रह तो। चुपचाप रह। तू नहीं बोल। पूछा दे बोलै छौ समधिन की हे खो बोलै छै। है करिया हां के तऽ हॉस्पिटलो में एना करी। केना करबै? ओकरा छै कोनो छोड़ दे आब ओकरा कल बदल जाय दोसर छै। बेटी छै पूछै ले एक तऽ ओकरा बीमारी आ तो तो नहीं बदल छै जाय साठ छै। दूर दूर दा पुतो छै या तब एते हां ककरो तऽ कथी होइ छै? कथी लए देबी? भीतरी में तऽ कहै छै की होइ छै से एक कप चाहियो ने कोई देतै। हम भीतरी दै तोहर छियै बड़ ने। सूद छै। मेहमान ई बुढ़वा और हर मिला उठा दियो। अगरा अगरा कहियो दुआर में जाय भीतरी, चलै सब भीतरी। भीतरी पर। तू तऽ एतऽ से ओतऽ तक सोच दे देलही। काल्हि देख, देख, बढ़िया से डिबेट तऽ होतै। पैसा तऽ दए देलकै। पैसा देलकै वही पर देखला जे आ तोरे नाम से राखि देलियौ 4 लाख। ना ए सेवा करिन बुढ़िया के तऽ तोरे फोन होतौ। देलकै भेलै तब ठीके छै बाबू। टाका मे नहि कहऽ पड़तै। समधी कहलकै डगरे काट हटाउ ने की चारि जमा कए देलियै ने एतऽ खाता मे। चारे छै। 5 छलै तऽ 1 लग गेलौ ने लगभग से एहिमे। चारि छै हमरा खाता मे। भए गेलै तब ठीके छै। पैसा ओहि दिना लए चल। गाछी कदम के काटि जाउ तऽ जाउ दलान पर बैठब जाउ। हेतै। दलान छै। पैसा के बाबू अपन बाबू देलकै 1 कट्ठा जमीन पर लेलकै 5 लाख, 1 लाख सठलै, 4 लाख देलकै। अपन नहि देतियौ ने अखनी पैसा तोहर बा तोरा तोरा तऽ खा जेतियौ। हमर बाप कोनो कंगाल थोड़ी छै से तोड़ जकाँ। डाँड़ तोड़ भी तू या पैसा के नहि तऽ बा। तू ए, नहि पैसा सुन ने। कटा सबको पैसा। सबके एक टाका छोड़ देना हम। सबके डाँड़ तोड़ दिया सबके पैसा देबही। एक टाका हम टूटलै खम ने। करै छी से खम के खम। समझ में से का एक टाका तोहर के छौ पछुआ तोहर हमर रहती तऽ हमरो पीठ पर हाथ देने रहती कि नहि? तोहर नहि छौ तऽ एहिठा छी कथी लए? मुँह देखै लए रामायण पढ़ै छी रामायण बैठल छी एहिठिना माला जपै छी भक्ति करै छी। उठ नहि एहिठिना से उठ, मोटर के झाड़तै? मोटर झाड़तै के? अभी बुढ़िया जा छै अंगना मे। बुढ़िया के डाँड़ तोड़ि देलही आ तोही टा नहि छी तऽ के छै ओतऽ सेवा कए रहल छै? झाड़ नहि झाड़बही तऽ जहिना मोटर छै तऽ मजबूतो कम छी कुरकुट भेल चलि जाइ छै। कुरकुट केना चलि जाइ छै? खाबा पीबा कम छौ तोरा साँठ सभा मुर्गा माछ ये खा कऽ फुलि गेलही तू से रह। ओकरे बाप देने छै। नहि से देने। का कहलियै? के देने? हमर बाप खियालकै मुर्गा। बाप खियलकौ बाप दौड़ कर ओकरा। मोर की बोला एहन के बदला लेबो न नाना याद करा देबो तू रुक न। की करबह, ओकरासँ बचिए कऽ रहिह। ओ बड़ी हरा शंखनी जहियासँ हमरा घर एलै ने सबके पैर लगा कऽ सब धनमे ई नाश करलो जा रहल छै। तोरो एहन देह छौ ने तोरो बर्बाद करि देतौ। हमर बेटाके एहन देह हाथी खा गेलै तऽ आब की खेतै गे? सेहो खा लेतै। रह देना छै ठोपा ठोपी सब खून खींच लेलकै हँ। अपने बुझतै ने बाद में माय तऽ गे। ठीक भऽ जेतै। ओकरे बाप देलकै 5 लाख टाका, 1 लाख लगलो दू हॉस्पिटल में, 4 लाख खाता में जमा कए देलकै हमरा खाता में। देलकौ पैसा तऽ हाँ देलको। तब तू ठीक हो ना, 2 लाख सठि जेतै तोरा में, 4 लाख सठि जेतै तोरा, मरऽ नहि देबो गे। बाप मरऽ नहि देबो। एहन खुनिया पुतोह नहि। ए पुतोह छियै उ हरा संग छियै खा जेतो सबके। नहि बाजू ने कते बजल छियै, एहन छोड़ि दियौ। यही पुतोह हमरा रहिते तऽ आओर कुछ हमर। इएह टा रहितियौ ने तऽ हमरा कतौ देह में एक रत्ती पाक नहि लगितियौ। उहे छौ ने बाप रे चुम्बके जोका खसुर्रा नहि चलि जाइ छौ, छुच्छी जोका जेना नहि घिचै छै तहिना देह के सब खींच लेलकौ खून। असगर रहितियै तऽ ई आओर ऊनसँ दून हेतियै। हम सब परिवार के ई रखतियै एकदमसँ बचा कऽ नीकसँ राखितियै हमरे जे कथी बजै छह? नसीब में रहै छै उहे होइ छै माय एकटा आओर करबह? देखै छी की कम बजै छै। ई दू दूर महा ए है ते का एको कर रति मन लऽ दै छै एकर गे। एकरा हमरा नीक होल ने ऐसनी सटका मारबै एकरा। समझी ना, अहाँ कहुना हमरा करबै तऽ नीके रहतै, बात तऽ बुझू ने। एहन एहन बुझ मुँह देखै छियै एकर गे। बोकरबो न करबै हम, ताकतै आब के। देखियौ तऽ आब जे भगवान बना देलकै, अहाँ से कनि मुँह कात तऽ जरूर नीके एके छै। धौल देतौ तऽ कतऽ जेबही तू आ नहि जेबै। एके नहि ओकरा ओते नहि बजै, डॉक्टर नहि कोनो छै बजै लए, छोड़ दे ओकरा, बजै छै बजै। डॉक्टर कहलकै बजतै ने तऽ नस लागि छोड़ि देतै। समझी ने, अहाँ स्थिर रहू। बाप रे बाप गो, दुनू बा बेटी एके स्कूल पढ़ल छै। देखै छी ने, अंधुन कए देलकै, कुरकुट कए देलकै, तामसे तऽ मीड़ नहि चलि जाइ छै सबटा मोटर। हमर ई छोटकी कनिया जे छै ने, ओ एकोटा काम नहि करतै। ओकरा से उ हमरा लए हरदम रहतै, ओकरा से तू सब नोरपन कर। पानि पीबही? हँ, सब काम ला दियौ। करा। पानि, कनि ठंडा पानि ला दियौ। लाउ तऽ हम दै छी। माय गे, तू मन नहि छोट करिहा। मन हम छोट राम खेलन छौ ने, तोरा एको पैसा टेंशन नहि लेने तू। वएह तऽ कहै छी, हमर बेटा एहन एहन चलि जाइत के तऽ मसैड़ देबै गे। रहन अखनी ओहि पर हम नहि उतरल छियै, मान तो लगैत रहिए ने, ताहि दुआरे बेटा छै ने एकटा, ताहि दुआरे छोड़ि दै जी। नमस्कार। नमस्कार। शुरूसँ लए कऽ अन्त तक देखबै, तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै, की मतलब छै, पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै, खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, फुलचोबी के प्यार में धोखा कभी भी देखै लए नहीं छोड़ब, हम कहि देली। चल कऽ हमर बनै छै, दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोबी के तरफ से। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।